हइये बुझ अखन तक सुतले छथिन आँय कखन उठथिन आ कखन दूध लाबे देथिन यौ हइयो यौ उठू ना यौ भोर भऽ गेल है एते बेर तक सुतल छियै आ कखन उठबै आ कखन जेबै दूध लाबे ला आ लेट भऽ जेतै तऽ ओहो ला अहाँ हमरे बात दसटा कहबै अरे बाबू 8 बाजि गेलै आँख खोलू आँख पर पानी मारू कहलहुँ कि बाहर में बहुते धूनी लागल छै बहुते ठंडा छै स्वेटर उटर पहिर लिअ टोपी पहिर लिअ अरे बाप रे बाप बहुत ठंडा लागि रहल लिअ ला कमल ठंडा ला कहलहुँ यौ सुनू ने की भेल ब्रेड लऽ ले ब्रेड खत्म छै ए ब्रेड खत्म यऽ हाँ जाइ छी पहिले दूध लऽ लै छी हम उम्हर से लौटबै तऽ चौक पर से ब्रेड लऽ लेबै अच्छा ठीक छै आबै छी ताहिके बाद जाकऽ जे छै से चाय ब्रेड आ जल्दी लऽ के आयब ई नहि कि जा तऽ सेट रहब ओतऽ पर जाके हे भगवान कते धुंध लागल छै ये बहुते ठंडा छै बहुते धुनी लागल छै ताहि दुआरे ने कहलहुँ अहाँके स्वेटर टोपी से तऽ पहिर लिअ चलू एते धुंध रहना भी जरूरी छै पता है अहाँके एते कुहासा जे नहि रहतै तऽ फेर गहूम कोना हेतै किसान सबके इएह मे गहूम पलै छै अबै छी दूध लऽ कऽ जाइ छै धाय धाय नाश्ता के व्यवस्था कऽ दै छियै सब ब्याज वाला पाइ दऽ गेलै तकरा मिलान कऽ लै छै आ सरवा सबके कहै छै रौ हँ सवेरे हमरा पाइ दऽ देल कर दिनेमे आ साँझमे अबैए दै लए आँय ई केकर छै ककर छै देखियै हँ लाल मोहनके देने छलियै 3600 रुपैआ देलकै यऽ कते से गिन 5 5 10 5 15 16 17 18 19 20 बाबू ए तोरा सबके कोनो टाइम टेबुल नहि छै सरवा कोनो टाइम टेबुल नहि छौ बाबू, ठंडा लागै छै। जखन खाता बही के मिलान करै छै सरवा तखने अबै छै तखने अबै छै लियन बाबूजी खाता बही के मिलान करबैत करबैत हमरा दुनू के मिलान खत्म कऽ देथिन की सही बात कहै है हमर कनिया बाबू हाय देखै छ केहन ठंडा छै आ ताहिमे देख तू नहि एगो स्वेटर रखने छ नहि एगो कम्बल रखने छ आ आ ई बोरा सुतरी वाला बोरा ओढ़ के दिन कटि रहल छ हमरा दुनू प्राणी के से ठंडा लागि रहल यऽ नहि एगो कम्बल आनि के दै छ तू खरीद के आय कहावत नहि छै जरि जइह जीत अल्हुआ पीह घी से वाला बात भऽ जेतै जब हम दुनू प्राणी मरि जेबै तऽ ई पाइ रुपैआ राखि के कोन फायदा हेतऽ बाबू ए तू सब की बुझबी की बुझबी पाइ के मान ए बाप हमर जे मरलै ने तऽ कारोबार हम सम्हारलियै कतेसँ सम्हारलियै बुझल छौ 1500 रुपैआसँ शुरू केलियै आ एखन जे छै से 15 लाख रुपैआ छिटने छियै फील्डमे बुझली ने आ देखी ई लाल मोहनके देने छलियै 3600 रुपैआ सरबा से भऽ गेलै 48,000 रुपैआ आ जगदीशबाके तऽ चिन्है छी ने 1700 रुपैआ देने छलियै सरवा पाइ नहि चुकता केलकै तऽ ओकर 1 कट्ठा जमीन लिखा लेलियै है जमीन लिखा लेलखिन तऽ कथी केलखिन आँय मरथिन तऽ ऊपर ले के जैथिन आइ तऽ कोइ एगो सुइया ले के गेलै या आँय पैसा एते एते रखै छथिन ब्याज पर लगबै छथिन आँय आ हमरा सबके नहि दै छथिन जे एगो कपड़ो लत्ता पेनह मोड़ब आँय ई पैसा कथी करथिन आँय नीक घर द्वार नहि बना होइ छै नीक नीक खा पी नहि होइ छै खाली रुपैआ थकिया के रखला से होइ छै आँय? मरि जाब हम सब तऽ रुपैआ पैसा लऽ कऽ कथी करब जमीन जथा लऽ कऽ कथी करब ऊपर ले कऽ जेबै हम आँय बिन भास के ना कोई चीज नीक चीज खाय ला दै छथिन एगो कपड़ा जनै ना के लत्ता। बुढ़बा ई अपने काहि कटे है तऽ नहि ते चाहे बेटो पुतो के काहि काटे हाँ हमरा भाषण नहि दे उपदेश नहि दे बुझलियै कोन काज से अयला से कह हमरा सबके मिलान करऽ के अछि खाता कहलिया बाबू रातिमे तऽ कहुना कऽ कऽ खुदी बड़काके खेलहक सब गोरा आँय, अखन तऽ कुछो नहि है जे बड़काके खेबहक अखन की बनतै कहक न कहलियौ तू दुनू अङ्गना जो बुझली हम किछु व्यवस्था कऽ कऽ अबै छियौ जो अखन हमरा पाइ मिलान करऽ दे हे मास्टर चल एते कहलियै एको गो रुपया पैसा बुढ़बा देलकै आँय कहै छै अगुना मिले कभी अगुना मे देखै छै कथी ले कभी बुढ़बा पुठो गेल गेल सरवा काल कंठ आँय ई दुनू ई सब पाइके नुका कऽ राखऽ दे नहि तऽ सरवा नजर गड़ेने अछि पाइ पर कखनो लऽ लेत कखनो लऽ लेत ब्याज वाला रुपैआ बड खराब होइ छै हमरा सदबैत सदबैत तबाह रहै छी ए झूनालाल भैया हो हाँ, हाँ, की हाल समाचार की हाल समाचार रहतै ए बाप रे ठंडा कते पड़ै छै हो ई एते कनकनी गिरै छै से नहि कते कुहासा लागल छै बाप रे बा एतबे देर में हालत खराब भऽ गेल कहाँ जाइ छ की कहियो बौआ हमर बाबू मरै से पहिले लेने छलै 3600 रुपैआ घंटी का कहि रहल छै ब्याज जोड़ि के 48,000 भऽ गेलो हन हम कतौ से सधेबी गरीब आदमी बुझहक 3600 रुपया लालमोहन काका लेन छलै हन आ ई 3600 रुपया के ब्याज जोड़ के 48000 रुपया भऽ गेलै। हूँ, 48000 भऽ गेलै हँ। कीड़ा फड़तै ओहन ओहन आदमी के। बुझक तऽ गरीब आदमी छै, ई गरीब आदमी कतऽसँ देतै? आँय, आ ई 3600 के 48000। हे भगवान, हे भगवान, बुझक तऽ एना कहीं हेबाक चाही? तू कहलक नहि जे हम कतऽसँ मालिक दऽ पायब, हमरा जे छै से माफ कऽ दिअ, जे हमरा होइए उएह दऽ कऽ ओकरा दऽ लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ खतम कऽ दैतक। हम ओकरा कहबो केलियै काकाके, काका पैर पकड़ै छियह आ माफ कऽ दे, हमरा जे जुड़ै छौ मुड़क मुड़ि दऽ कऽ हम सधा ले। की कहै छै, कहै छौ नहि तऽ? हम नहि मानबौ, हमर जे चलै छै तर्क वृद्धि आ से हम लेबे करबौ। तू चल तऽ, चल तऽ, हम ओहि बुढ़बा के ठीक छै। कहै छियै साफे खतम छै, साफे खतम छै। रामचंद्र अपना खेतमे सँ आलू कोड़ि कऽ गेल छलैया, तहीमे सब बिछलियै तऽ आधा किलो आलू भेलै। एकरा नीक जकाँ साफ कऽ दै छियै आ दऽ देबै कनिआँके, कहबै कनिआँ एकरे तरकारी बना, तरकारी बनाबऽ। एहिमे जे पानि दऽ देतै हँ तऽ 1 किलो भऽ जेतै। हँ, दुनू साँझ एकरे आलूके हँ तरकारी खेबै। आहाहाहा, काका। की हाल चाल छौ? भरि दुनिया के दुख भगवान लेकिन तोरे देलक। नहि एते हल्फा चलै छै, देखक हम टोपी लगेने छी, स्वेटर पहिरने छी, आ ई बोरा ओढ़ि कऽ तू दिन काटि रहल छ, जेना बुझाइ छ भगवान तोरा किछु देबे नहि केलकौ हन। रे बौआ। आँय? जते स्वेटर आ कम्बल गरम नहि रहै छै, एहि बोरा में जे एकटा ओढ़ि लै छियै ने बौआ, तऽ राति में जे नींद बड़ सुंदर होइया। लेकिन एगो स्वेटर आ चदर नहि खरीदै छक नहि? है, कथी ला किनबै? है, की हेतै जब बोरे से दिन कटि जाइ छै तऽ रुपैआ पैसा रे बौआ, रुपैआ पैसा पर बड़ अथी से अबै छै, ओहिना अरे अबै छै। की करबा लक पाई पाई हो हो काका? आ की करबा लक पाई पाई, आ इहे रह जाई, सुगवा मारल जाई, आ सुगवा मारल जाई, आ कोई कुछो लेके नाही जाई, बुढ़वा मारल जाई। की करब लऽ कऽ पाई पाई? एँ, एक दिन टंगा बिदोर फुलबरिया जाइए के छै, आ जाय घड़ी में एगो सुइयो लऽ कऽ नहि जेब। कथी ला पाई पाई कहि कऽ काइ काटि रहल छ? एँ, बुझक ई कतऽसँ आलू बीछ कऽ लऽ एलक हो रे तोरी में? ई बुझाइ छै सबटा किर्री आलू सब। बुझक तऽ किर्री में से कथी निकलते हो? एकर जे पेट जे चिरबहक तऽ आधा तऽ साला खोइए निकलि जेतै एकर। एहि किर्री में से किछु निकलतै? की करबहक एकर? रे बौआ, घर में तरकारी नहि किछु छलैया तऽ रामचंद्रा के खेत दिस गेलियै तऽ ओ आलू कोरने छलै। हँ, रामचंद्र काका आलू खुद कऽ लऽ गेलै। तऽ ओकरे खेत में सब बिछल ह? ओही में बिछलियै, देखी हे कते रामा, आलू हे छै। भगवान, ओतऽ एगो सीट खाली करहक आ बुढ़बा के बजा लहक, नहि तऽ एकदम धरती पर रहतै तऽ एकदम परले आबि जेतै। औ दे रे, एते जे तरकारी तीमन, हरियर तरकारी तीमन खेबह कि ई काहि काटि कऽ ई किर्री आलू बीछ कऽ अनै छ रामचंद्रा के खेत से? ए, ओरो ओरो ए। ओरो जेबह, जेबह तू। तो 200 हेला या हमरा कोन काज से हेला से कह, ए? की काज से आयब? हैया दूध लऽ कऽ जाइ छलहुँ हन तऽ बेचारा हैया जे छै से भाईजी मिल गेलखिन, झूना लाल भाई। इम्हर आबह, इम्हर आबह तू, इम्हर आबह, एतऽ बैसो, बैसो, नहि तू नाच करऽ, बैसो। मिल गेल छलै, सबटा बात कहलक, तब जाकऽ जे छै से तोरा पास एलियौ। कहा दिन जे छै से काका मरऽसँ पहिले तोरासँ किछु पाइ लेन छलऽ हन? हाँ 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 3600 रुपैआ। हाँ हाँ तऽ ई बेचारा कहै छै जे 3600 के बदला 5000 तोरा दऽ कऽ आ एकरा निपटि, एकरा अथी करक ने, खतम करो एकर मामला जे छै से। देख बौआ, हमरा से सब गप कऽ ले, हाँ, लेकिन एकर रुपैआ वाला बात नहि कर। एहि दुआरे जे ओ हमरा बाबू के लगायल पाइ छै आ ओहिना खाता बही सीधा आबि रहल छै, आ कम कऽ देबै तऽ टेढ़ भऽ जेतै ने। आ कहियो खाता बही जे जरि जेतऽ तऽ बापके अल्हुआ लेबहक? आँय, खाता बही कहाँ दिन काका दऽ कऽ गेल तोरा, बाबा दऽ कऽ गेल, आओर तू ओहि खाता बहीके निर्वाह कऽ रहल छक। ई गरीब आदमी 3600 रुपैआ लेलकै, से 48000 रुपैआ तू बना देलहक, 48000 रुपया बना देलहक। कतौ से हम सधेबै तऽ ई कहाँ से सधेतै? ई बुझ कद काठी के खाइ छोट छी छै। से ने। एकरा कै गो रुपैआ दरमाहा देतै लोक आ कते ई कमाइ छै रोज? ऐं, रे कोइ जे बौआ। कलैप कऽ देतऽ तोरा ब्याज के रुपैआ तऽ ऊ रुपैआ तोरा सूट करतऽ? ऐं हौ, कथी जे छै से ऊपर लऽ कऽ जेबऽ? कम से कम करमो तऽ नीक करऽ, धरमो तऽ करऽ। देखै छक ओनाहिते जे छै प्रलय भऽ रहलै हन। कतहु कहै छै ट्रेन अथी पटरीसँ उतरि गेलै, तऽ कतहु हुए सिलेंडर फाटि गेलै, तऽ कतहु लोक मरि रहलै हन। ओहि सिलेंडर वाला गाड़ी में तू किया नहि छलक से हम सोचै छी ओहि सिलेंडर वाला गाड़ी में तू ही रहितक जे blast कते बजने छै कते बजने छै कहलियै बौआ हाँ ई कथी दूर छौ बहिं, इम्हर ताकै छै जी लबलबा रहल छै जाने पुतहु बेटा पुतहु के कहियक जे खाना पीना देतौ जे छै से बढ़िया से दिल सका नहि, बात ई छौ कहियो कथी बरियट छै बरियट देखै नहि छहक जब कनिया हमर खो देते तऽ हम तऽ तेसरे फेरा में पड़ि गेलियै बरेड छै ई हमरा दऽ ने दे बाबू रे ई पाइ दऽ दे अरे हमरा। भगवान तोरा कोनो कमी देने छौ एते पाइ रुपैआ छै पंसैया में तऽ तोड़ि लेबहक आ लऽ लेबहक बरेड से नहि छौ तोरा है उपे दाँत खीसरै छै है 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 पानि जकाँ मुँह से छुटि रहलौ हन काका 5000 में फरिया जेतै रे, रुक ने हम बात कए रहल छियै ने रुकऽ ने हो रुकऽ ने की करबहक एकरा फ्री कऽ दहक ने 5000 रुपया दऽ कऽ खतम करऽ ने नहि नहि ओहिमे कम नहि हेतौ कम नहि हेतौ बौआ ई दऽ ने दे हमरा बुझक बुढ़बा हाथसँ ब्रेड लऽ लेलकै भोरे भोरे आ केना हाथसँ छीन लिए केना हाथसँ छीन लिए एकरा हो तू दोसर लऽ लिह चौक परसँ अखन रुपैआ नहि छै बौआ सभटा बैंकमे देने छियै आ रुपैआ नहि छै हँ सब बैंक में ओ सड़ि जेतौ गदी सड़ि जेतौ सड़ि जेतौ ए पाइ कहिया देबै पाइ एम्हर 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 कहलियौ हँ। पाइ कहिया देबै से कह तखन जते तू कहै छह एते पाइ हमरा लग कतऽसँ औतै सरवा डाइगर भोइ के मारि देबौ डाइगर भोइ के मारि हमरा देबौ बुझलही टाइगर ना? भोइ के देबो फेर के पाइ देतौ ठंडी में कतऽ से ताऊ बुढ़बा के अबै छै दिन पर दिन ताऊ बढ़ल जाइ छै ऐं हमरा ताऊ मारि बढ़ल देबो तऽ के पाइ देतौ फेर प्योर लेकिन एकदम अथी कहि देलियौ गइहर हँ छै। 3600 रुपैआ के 48,000 रुपैआ भऽ गेलौ आ बढ़िते जेतौ बढ़िते जेतौ हाँ बढ़ते देतौ तोरा मरला के बाद तोरा बेटा के दऽ देतौ मालिक जा। एते बैग हम कतौ से से देबै से कहू 3600 देबै के 48000 बता रहल छी से रे तऽ तोहर बाप जे लेलकौ 3600 रुपैआ तऽ ओहि समय नहि सोचलकौ अरे छोड़ छोड़ हले हले तू जा जा तू हमरा दऽ देते सब जा तू जा हले बोरा ले हाँ कहलियै जे सब दिन ब्रेड खाइ छहक नहि सिर्फ आइ खेलिए हन हमरा कुंडली में निकललै कि आइ के दिन ब्रेड खेबै ने तऽ हमरा लॉटरी लगतै ताहि दुआरे आइ के दिन में खेलिए हन सब दिन खाइ छै हक बुझाइ छै खेरात बटाइ छै हे, एक सप्ताह में पाइ दऽ दिहा बुझली एक सप्ताह में। एक धोती, दू दिन के कुर्ता, अंदर में हम तोरा आर दऽ पूरा साल इएह पहिर कऽ ई रहि जाइ छै बदलै नहि छै देखक देखक जे छै से ओ बुढ़वा तेहन कहै नहि छै जे बुढ़वा तेहन छै कसाई ओकरा सामने में कतबो हाथ फैलेबह तऽ ओ मानै वाला नहि छौ समय के इंतजार करऽ सब हेतै हैं ई बुढ़वा के करनी के फल एकरा मिलतै एना करो तू किछु पाइ इकट्ठा करो पाँच गो लोक लऽ कऽ एकरा लग बैसार करेबै 48,000 तऽ किनो नहि देबै बुझलक ठीक छै। तू किछु पाइ व्यवस्था करो जे 3600 रुपया बाबू लेन छल हाँ 3600 बौआ 3600 रुपया छलै 5000 के व्यवस्था करो आ लऽ दऽ कऽ मामला खत्म करबा देबै ठीक छै बौआ चलो चलो 5000 के करबै जा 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 जे छै से बुझक हमरो घर पर में जे छै से इंतजार करैत हेतै कहलकै दूध ब्रेड लऽ कऽ अबै लए या दूध छै या ब्रेड बुढ़वा लऽ कऽ गेलै आँय आ ई एगो ब्रेड में बुढ़वा की की करतै एहि ब्रेड में हम पूरा परिवार 2 दिन खा लेब 2 दिन खा लेब बाबू एलो बाबू एलो बाबू बाबू एले बाबू एले बाबू कथी हे, कथी हटाबा सब कुत्ता जकाँ किया करै छी? ब्रेड ब्रेड हे! ब्रेड ये आ कहलियै छोड़ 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 एकरा कहलियनि बाबू हटि कऽ रह हटि कऽ रह हटि कऽ रह कहलियै बाबूजी ई ब्रेड देख हमरा दे देथिन। ब्रेड तरेड नहि छुअल करक पहिने कहि दै छियौ बाबू हाँ ई किरकिनमी आलू कतऽ से आयल ह केते छोटका रे छोटका आलू कतौसँ अनलियै अनलियै ने अनलियै ने एकटा काज करऽ कनिया एकरा बढ़िआँसँ धो दिह हँ आ एकरा उबालि कऽ हँ आ नीक जकाँ जे छै से छौंका मारिह हतबे तेल दिअ बेसी तेल नहि दिअ पेट खराब भऽ जाइ छै हाँ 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 हँ पेट खराब भऽ जाइ छै आ मसाला एकदमसँ बेसी कऽ दिहक आ जखन भुजा जेतह ने तऽ ओहिमे जे छै से एक लोटा पानि दऽ दिहक पानि कम देबहक तरकारी गाड़ि पड़तह एक लोटा पानि कथी लए देबही तरकारी में एना करिया तरकारी वाला लोहिया कोले पर ल जइहा आ दू चारि बमा चला के लोहिया का भरि दिए पानि से हाँ नीक हाँ बनतौ। रे सरवा तो बेसी बुझै छी हैं? ए रे जतबे पानि डिमांड करतै ततबे ने देबही आ कि कले चला देबही सरवा कले चला हे देबही चुप चुप मक्खी चूस कंजूस बाबूजी कहाँ के सब दिन तालू के तरकारी खाते खाते मुंह सीज गेले। कनका हरा सब्जी मंगा देथिन, कोबी परोड़ ई सब, बंदा कोबी सब ई सब मंगा देथिन से निक निक सब्जी। हाँ, भात हाँ, खाती। हाँ, सही बात हमर कनिया कहे, सही बात कहे बाबू। हे हे, आलू के झोर खाइत खाइत मन अकछि गेलै हन, ताहि दुआरे हरियर सब्जी खाइके मन करै छै। पाइ लबन, हम नहि आबै छै चौक पर से अपने से लबन लबन। हाँ। देखी, फेर हमरा तामस नहि उठा, रुपैआ के नाम नहि ले, रुपैआ के नाम लै छै हमरा ब्लड प्रेशर बढ़ि जाइए। बाबूजी, हे बाजी दे देथिन, खा ले। चल ना, दुनू गोरा भूख खाइ से छी। पेट में बजा लगैया। हे कनिया, दुनू प्राणी फाड़ि के खा। हाँ, हे हे देख, हे बाबू बाबू, हमर कनिया खाइ लगले, हमरो जाना, हमरो भूख लागल या, लबन। हे, दै छियौ, दै छियौ। लबा लबा। रुक ना रे। अच्छा, दे दे। काल्हि घर में तरकारी छौ किछो? तरकारी? हाँ, ओ तऽ हमरा कनिया के पता हेतै। तरकारी? हाँ, हैया तरकारी है, तरकारी है, तरकारी है, लबन। ये दै छियौ, किया हल्ला केने छै? हैं? बाबू, बड़े खेबै। सरवा हमरे खा, हमरे खो, सरवा खो, दाँत काट, काट दाँत, काट दाँत। फेर फेर लऽ लेलकै, फेर ले मौगी, दू चारि गो हमरो लए निकल ना। कनिया, एम्हर लाब। तरकारी दे। काका, ओ काका, 700 रुपया नहीं हन आ बही में काटि दिहऽ हिसाब। कते? 700 रुपया, 700। 700? हाँ। सरवा तोहर मुंशी छियौ, मुंशी छियौ जे लिखैत रहबऽ कटैत रहबौ? सरवा टाइगर मारि देबौ, पूरा पाइ लऽ कऽ एक बेरा। की छै काका, हम देखै छियै। दादी दादी कोना गई? दादी दादी कोना? बड़ा कष्ट, भूख लागल छै, आबि जा तुम्हार गिरा दे, आइ भरि पेट खैली। रे हे, देखी देखी देखी, सरवा सबटा खा गेलै रे। रे, एकरा 4 दिन खेते कने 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 का पानि पियैत रहितियै। आँय? बाबू, एते कथी ने कंजूसी करे छ? आय, जे आयल है से अखन तक खा के सधा दक, फिर काल्हि एते तऽ काल्हि खा लेतै। देख, तरकारियो सबटा खा गेलै। कहलियै कनिया, हाँ बाबू। एकरा जुगता के राख, बुझलह? एहिमे सँ एक एकटा कऽ, एकटा तू खैया, एकटा तू खैया, एकटा हम खेबै। आ एहिमे सँ जे ब्रेड जे छै ने, एक एकटा कऽ ब्रेड जे छै ने, भोर साँझ भोर साँझ कऽ के 2-4 दिन चलैया। ठंडा छै, खराब नहि हेतै। ए बाबू, कहलियै अखन ते खा के सधा दक ना, सधा दक ना। सरवा मारि देबौ, मारि देबौ तोरा, बुझली? अरे बाबू, मारि देबौ। कहलियै ई तरकारी आ ब्रेड सधा दै छियै, फेर आलू जे आयल हक ओकर तरकारी ढाई दिन बना देतै। आलू बनेला सरवा मारि कऽ राखि देबौ। तऽ आलू कहिया बनेबै हौ? आलू बनेबै 2-3 दिन के बाद। तबे ई तरकारी है, ब्रेड जे छै ने, दू दू टा कऽ खा खा कऽ, हँ, अहिना दिन काट, आरो अहिना दिन काट। बुझी के मगी, देखी, एकटा किरकिनमी आलू आनलक बाबू, हाँ, ओकरा कहे 2-3 दिन के बाद बनबै ला। हे भगवान, दुनिया में एते आदमी के देखलहुँ मगर एहन कंजूस बुढ़बा के कहियो नहीं देखली, कहियो नहीं। दुनू प्राणी के खाइबे ते मारि देत। बाप रे बाप, एक तो ऊपर से ठंडी से हालत खराब। जाइ छियै, एकरा होरिया कऽ राखि दै छियै। बाबू, कतऽ लऽ जाइ सुन छह? बौआ, सुन महाराज, कहलियौ जे कहै छला ने एकटा स्वेटर कीन दे। हाँ। तऽ विदेशरा दोकान पर चलि जइहा, हमर नाम कहियही आ आलू वाला दूटा बोरा ओकरा से लऽ लिहा। बाप के, आलू आ सुतरी वाला बोरा? जाइ छी ओरही ला ठंडी में? आँय, ठंडी में सुतरी वाला बोरा? हो हो मरबा तऽ ई पाइ कौड़ी लऽ के जबा, ऊपर ऊपर लऽ के जबा, सब एतै रहि जेतौ। रे, पाइ आ के काहि काहि महत्व मरै तो के सब हौ तऽ नहि मरि जा। बुझबही। एकरा अपने जोगता के राखि दै छी, सरवा सब खा लेत, खा लेत। ये दुनिया में सबके बाप हेतै, लेकिन हमरा बाप से हमके मक्खी चूस कोई नहीं हेतै। ये ई बाप नहीं, पाप है, पाप। गे, केतबो है पाप, लेकिन तैयो तऽ है हमर बाप। बुझक, 1 घंटा लगा देलकै दूध आने में। आय, आ कखनी से हम इंतजार करै छलियै कि आब अयतै तब अयतै। जतऽ जाइ है ततऽ ई सटिए जाइ छी किया यौ? अरे, गेल छलियै ने दूध आनऽ लए, तऽ रास्तामे जे छै से अहाँके ओ झूना लाल मिल गेल। आब ओ बेचारा, की कहू अहाँके खिस्सा, ओकर बाबू जे छै से मरऽसँ पहिले किछु पैसा लेने छलै घंटी काकासँ। 3600 रुपया लेने छलै, से कहै छै 48,000 रुपया ब्याज लगा कऽ भऽ गेलै। के दाय, के दाय, 3600 के 48,000? गेलियै घंटी काका नु, कहलियै गरीब आदमी छै, की तू 48,000 आ 50,000 के चक्कर में छ दे दै छै से लऽ कऽ बात खत्म करो ठीके ने कहलियै अहाँ लेकिन ओ तेहन मक्खी चूस आदमी कि कहाँ दिन आलू जे छै से रामचंद्र काका खुनि कऽ गेल छलै हन तेकरा अथी में से खेत में से बीछ कऽ किरी आलू आ से बीछ कऽ लऽ जाइ छलै घर के दाय के दाय ई केहन मक्खी चूस बुढ़बा यो आय हमरा तऽ बुझ पड़े चाय में जे मक्खी गिर जात तऽ ओ मक्खी छान के चाय पी जात होते बड़ी चाय कतऽ से पीते ओ जे ब्रेड कहलियै अहाँ अनै लए हाँ ओ लऽ कऽ अबै छलहुँ सेहो लऽ लेलक ने ई ई बजर खसुआ टुनकी वाला कहीं के आय हम माय के कहली कि यो ब्रेड लऽ के आब चाय ब्रेड खैती रह आ से ओ ब्रेड लऽ लेलकै आय बुझियौ तऽ हाय उपाय नहि ओकरा घर में यो खाय बेतरे मरै छै एगो स्वेटर देह पर नहि एगो शॉल नहि एगो कम्बल नहि देखबै तऽ लागै छै काहे काटि रहल छै खाली ब्याज पर रुपैआ लगैतै आँय आ खैतै पीतै नीक नुकु से नहि होइए बुढ़बा के की करबै माया जे छै से माया नहि छूटि रहलै हन बौआ दीपक छै रौ ए भाईजी हाँ हाँ बौआ कनि चलती दे बौआ कनि आबऽ ने बैसऽ ने बैसऽ ने की बैसू कते टेंशन रहैया से नहि बैसऽ बाबू तऽ मरि तऽ गेल कर्जा दऽ के गेल हँ की भेलो से गेल छलियै पाइ लऽ के कते पाइ लऽ कऽ 700 रुपैआ अच्छा आ नहि लेलकै फिर 700 रुपैआ ठोठिया के हमरा भगा देलक तो तू खुचुर खुचुर 500 700 लऽ कऽ जेबहक तऽ 500 700 रुपया लेतौ तोरा की कहने छलै कि 5000 के व्यवस्था करो इकट्ठे दऽ कऽ एकरा से छुटकारा पाइ या 5 लाख रुपया आनलियै बौआ व्यवस्था कऽ के कते छौ 5000 मे एकरा राखो तू चलो हमरा साथे एकरा से हाथ पैर जोड़ कऽ आ कहियो काका हमरा माफ करू आबै से ज्यादा नहि दऽ पायब ठीक चाय चाय पीबो नहि बौआ नहि पियब चाह ताह पीने छी कहलहुँ नाश्ता बना कऽ रखो अच्छा ठीक छै अबै छै आब गरीब आदमी छै की करबै कहबै काकाके जे एना एना केनाहितो कऽ एकरा गरीबके जे छै से अथी कऽ दियौ हँ समझा बुझा के कहबै काका उद्धार कऽ दियौ जाउ अहाँ नाश्ता बनाउ चलो चलि कऽ देखै छियै बाप रे बड़ ठंडा छै जाइ छी है झट्टा ओढ़ि कऽ सुति रहब सुति रहब कहुना कऽ कऽ एहि पाइवला बैग नहि छोड़ै छी सरबा सब एहि पर नजर गड़ेने रहैया नजर गड़ेने रहैया ओहो हो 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 ओहो हो हो सरबा सब बेटा पुतोह कहैया बाबू कम्बल लए ला कम्बल लए रे रे तो सब की बुझा गेलही जोगाड़ आ देखी जोगाड़ जाड़के हँ आब एकरे जे छै ओढ़ि लेबै हँ आ सुति रहबै आ एकरा राखि लै छी जोगा कऽ एकरा तरमे कऽ राखि दै छी हँ कतऽ गेलै आ ऊपरसँ बोरा दऽ दै छियै हँ कम्बल की हेतै एहिमे तते गरमा जेबै ने हँ हँ रे के रे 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 साला रे रे भाग भाग रे रे भाग भाग रे बाप रे जिंदगी भर के कमाई साला तेरा लोग भागल हो आहिरो बा गए गए कखनी से तोरा घर में बजा रहल छलियो आ तू ओतऽ आबि के बैसल छे आय गे किया नहि आबै छले वहाँ पोता नहीं सुन रे कहै छी पेट में खर ने सिंह में तेल आय अपने ठुठुर के मर रहल छी से एगो कोनो चीज के आइए उपाय नहीं आ खाली दर्द के कहते घर में आने के मगी घर में न मगी गे गे एना जे छिटका रहबी हमरा से तऽ कहिया बाबू पोता खेलेतै आय कहिया खेलेतै चुप रहो रे मनसा चुप रहो जाकर बाबू के पूछी गालू सोनी कि पोता नाते खेलत हैं जाने दो ठीक छै ठीक छै पूछने आबै छियौ बुझक जाइ छियै बाबू से पूछै लए ओ आलू जे आनि देलहक तू ओहि आलूके उसैन देतै उसैन के तरकारी कबै हलम हल कऽ के बनबै लए बाबू बाबू हो अरे भैया बाबू अतऽ टांग चियार के पड़ल है बुझक बाबू बेसी ठंडा लागि गेल तें कहै छियै तोरा एगो कम्बल लऽ ले एहि ठंडीमे तऽ नहि बौआ पैसा खर्चा भऽ जेतै कम्बल लेबै तऽ पैसा खर्चा भऽ जेतै आँय कंजूसी जे करबहक तऽ इएह हाल हेतै ने खाली हौ आलू उसैन देतऽ हौ बाबू बाबू बुझक बुढ़बा के की भऽ गेलै आय बुझाया ठंडी ठंडी मारि देलकै गे मगी गे बुढ़बा के ठंडी मारि देलको गै दौड़ ने गै गतैया गतैया एहि मर्दबा के फेर बाय उठले फेर बाय उठले हमरा बुझ पड़े कि बुढ़बा मना केने होते आलू उसने ला ना तै मर्दबा फेर हल्ला कर छै जैसे बुढ़बे के धक उसैन का खा जबै खा तऽ गेलही अब की खेबी बुढ़बा के आबे ठंडी मारि देलको आ ये बुढ़बा के की भेलै ये देखी ने गे ठंडी मारि देलकै गे बुढ़बा सुबह गेबो नहि करै छै बुढ़बा के ठंडी मारि देलकै आहा। कनिया बेर जे बुढ़बा के ठंडी मारि देलकै एते बड़का जार बीत गेलै ना अपने ला चादर कमर खरीदलकै आ ना हमरा सब ला खरीदलक आय ई बुढ़बा कथी करते पैसा कर गे मगी गे चुप न गे चलि गेलै रे मानसा रे मानसा रे कथी करबै भानसा रे मानसा गे मगी तोरे गर्दन हलाइल के लोहिया में दका भुइजन क दो रे बाप करे जे कट के खून रे बाप खाऊ का गे चुप गे बुढ़बा के ठंडी ऐठ देलकै गे गे याबा कोना बाबू लेब गे मनसा मरकी वाला रे बाप के ठंडी मार देलक त कचरा बाप के ठंडी मार देलक आ हम जे जार से थरथरै छी ठंडी मार दे त जुआने में मर जाब ना आ साँझ के सुतै हो बाबू हो सहोदारा रे मर्दवा रे रे देख तोहर बाप हमरा गोर में गोर रगड़ै छौ मरहू खने ने एकर सुख चैन हौ देख देख बाप के केहन छुछुन्नर वाला चाइल हौ देख त देख त हमरा गोर में गोर रगड़ै हौ हैं बाबू जिंदा है जिंदा बाबू जिंदा है बाबू जिंदा है उठा गई उठा गई जल्दी उठा के लथल गई मन त गई नहीं करे करुआ आई तेल आ लहसुन पका के अब बाबू के मालिश कराबाई गे हंस लगे उठा जल्दी उठा गे गे ठंडी काम आ तू त बेसी बुढ़वा का मुरी त गई बुढ़वा उठता नहीं ना ये अखन बुढ़वा जिंदा है कतला कुत्ता जका घिचियाबै छै पर ले खाली रे मर्दा गे पाई वाला है बाबू गे गे कोनो कुत्ता नहीं जे ना कुत्ता जका घिचियाबै रहतै छै मर्दवा पाइ वाला होता एते दिन पाइ जोगा जोगा के की करको ठंडी में बड़ ठंडी लागि गेल आ टिंगा भी दरका आब जाय वाला ओ बाबू के हनकाराम तू केला हो तू झूल गेला ये उठाना के ठीक लगे ये चौके पर देना गए बुढ़वा के बाबू बाबू हाँ ए, उठा गए ये उठाना गए बाप रे उठबे नहीं ना करे बुढ़वा उठा। बाबू जिंदा है बाबू जिंदा है हाँ हिचकी लो हिचकी लो बाबू बाबू होश करा होश करा होश करा नहीं किछु भेल बौआ नहीं किछु भेल किछु भेल नहीं किछु भेल तऽ तखन से कतऽ चलि गेल छलखिन हमरा मारलकै ना से फ्लाइट मोड में चलि गेल छलियै बाबू रे बाबा रे बाबा बाबू हाँ बाबू ए कालिया ए कालिया अरे की भेल काने किया है बाबा काने किया है रे जिंदगी भर के कमाए बाप दादा वाला सरवा लऽ कऽ चलि गेलौ रे चुनाला यानी बुढ़वा के पैसा लगा कोई चल गेलै बाबू रे बाबा रे बाबा बाबू हाँ बाबू ए कालिया ए कालिया अरे की भेल काने किया है बाबा काने किया है रे जिंदगी भर के कमाए बाप दादा वाला सरवा चोरवा लऽ कऽ चलि गेलौ रे चुनाला। यानी बुढ़वा के पैसा लगा कोई चल गेलै। ओ चोरवा लऽ कऽ चलि गेलौ, बड्ड मारि मारलकौ, एते मारलकौ जे ओहिमे हमरा बेहोश भऽ गेल छलियौ रे बौआ। तोरा कहै छलिया ओ पाइ के जुमता के नहीं रखा, ओहिमे से निकालि निकालि के किछु किछु खेने चला, नीक नुकुत खायल कर। आ से ओकरा समझ समझ के जुमता जुमता के रखै छल। बौआ, पाइ के महत्व सरवा तो सब की बुझबी, की बुझबी पाइ के बाप महत्व? के यलो, आ पाइ के महत्व की बुझबी, पाइ के महत्व की बुझबी? आँय, अब ला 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 महत्व बुझैत रह ना, चढ़ा तला के चलि गेला। ला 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 इलाज बारी आब तोरा कतऽ से करेबा करा ला। कहलियौ बौआ, आँय, रामपर बेसवा लग जे चाय पीने छलियै तऽ 40 टा रुपैआ बाकी छै ओकरा ना। हँ। अच्छा। तऽ ओकरा से एक एकटा 10 टा चाय पीने छलियै या, तकर कटा के बाकी पैसा लगिहे 40 टा, तऽ एकोटा रुपैआ नहि छोड़िहे। हे भगवान, ई बुढ़वा मरे के घर में पाइये पाइये कऽ कऽ बुझाइ छै मरतै। आँय, ई चाय जे पिलकै 40 गो रुपया जे देलकै ये, से कहै छै बुआ रे हिसाब कऽ कऽ लेलियै। ई नहि कहै छै हे भगवान, हे भगवान, हे राम, एको बेर नहि कहै छै। रुपैये रुपैये घोसे बुढ़वा। बाबू, औरो कोनो हिसाब ह? बताबऽ ना हमरा, हमरा बताबऽ, बताबऽ, बताओ बाबू। रे बौआ, हिसाब किताब तऽ सबटा वही बैग में रुपैआ पैसा खाता वही छलैया। अच्छा। से तऽ सबटा चोरबा लऽ कऽ चलि गेलै। लेकिन घबरा नहि, जे मुँह पर याद अछि दिमाग में से कहि रहल छियौ, से कहि रहल छियौ। बाजऽ ने, बाजऽ ने, बाजऽ ने। कहलियौ, हाँ। राम दाई के 100 रुपैआ देने छलियै। राम दाई के? हाँ, हाँ। ओकर कै दिन भेलै? बहुते दिन भऽ गेलै, 1000 रुपैआ भऽ गेलै बाबू रे। से लऽ लिहे, से मांगि कऽ लऽ लिहे, तगादा कऽ कऽ, तगादा कऽ कऽ लऽ लिहे। अच्छा बाबू, हे लऽ भगवान, बुढ़वा अपने जाय वाला है से ने भगवान के कहै छै जे हमर तगादा खत्म कऽ दे। आ ओकरा 100 रुपया देने छै, ओकरा 100 रुपया देने छै, तेकर हिसाब करि रहल छी कहिया से। और कोनो हिसाब है? और कोनो? और कोन हिसाब कहियौ रे? कम से कम कने देह पर कोनो झाटा ताटा हिन कऽ दे, बड़ ठंडा लगैया। अच्छा अच्छा, हम लऽ के आबै छी तब। याद पारा, याद पारा तू, हम लऽ के आबै छी। लेकिन बाबू, उ जे आलू जे ला के देने रहलखिन सब्जी ला, ई तऽ मरे वाला हो गेलखिन, तऽ हमरा कहि देथिन अभी आलू के उसनिए कि नहीं उसनिया। तोरा के नहीं देख। हम गर्दन खाइ के आ सोजल लइया में। रे जो हो करे बोले प्राण बचल है से हो लाले बारे रे हुमत। बाबू तोर में छलै बाबू। के रे मर जा बेटू क्यों? बौआ शांत। कनिया जे सवाल केलकै आ से कह दे। कनिया शांत रह। कहलिया आलू के, आलू दिया पूछे चल। हाँ, बाजार खा सको आलू के? ओहि आलू के अखन किछु नहि करऽ के छह, एकटा हाथ नहि लगै है ओहिमे। जहिया हम मरबा ना, तोरो कहि दै छियौ। हाँ, का करबै? आब जे मरबौ, आलू जानने छलियै, ओहि आलू से हमर श्राद्ध कऽ दिह। बाप रे बाप। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे देवता पितर, कहाँ बैठल छ, कहाँ बैठल छ? हे जमराज महाराज, आब बुढ़वा के ले जा जल्दी सनी, आलू सुनते। जल्दी आब, जल्दी आब, बुढ़वा मरती आलू के तरकारी के भोज होतै। जिंदो में आलू, मरलो में आलू। ए यमराज, सबसे पहले हमरा मौगी के उठा ले, ताकि उहे आलू में बापो के श्राद्ध कर दिए, अपना कनियो के श्राद्ध कर दिए। हाँ, उहे आलू में। हे, गोर लगै छी, आ सबसे पहले हमरा बहुए के उठा ले, उठा ले। रे मनसा रे, उठी ना, बुढ़वा मरलो, मरलो बुढ़वा, देखे ना। मरलै। उ बनी हो, अबाक भ गेलौ। बाबू, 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 बाबू गेलो। जो मैं फेर फ्लाइट मोड में गेलो बुढ़वा। आइए, फ्लाइट मुंड कथी के कहै है? एके थोपी लगतौ ना कि तू डबल फ्लाइट मोड में चल जेबही, अपने समझे लगबी कि फ्लाइट मोड का करा कहै। झूलालाल भैया। हाँ बौआ। आइ भोरे से कागा ऊपर बाजि रहले हन, केकरो माल जाल मरले हन की? लागै छै आदमी मरलै हन, कहाँ जानै छै उ। पागल छ तू? कोनो माल जाल मरै छै तब डखा कटी जे छै से के के करै क्या क्या छै होइत रहै छै। चलो काका छहो आ तोरी में पूरा जे छै से निशो बाजो सब सब बगल सन्नाटा पसरल छै आ बैसल छै, किछु भेलै हन की? बुझक चुनालाल, की बात रौ? दुनू प्राणी इम्हर बैसल छै, बैसल आ काका एतऽ बैसल छै। बुझाइया घर सबमे एकरा किछु घर परिवारमे भेलै हन। देखियौ छोट मोट बात विचार एनाहिते होइते रहै छै बुझलियै एहि सब लए एना नहि अथी करियौ काका ओ कहलियै तऽ जे कम्बल खरीद ले हैं अखन नहि कुछ करहक की भेलै नहि कहक हमर बाबू फ्लैट मूड में है फ्लाइट मूडमे है बुझक बुढ़बा तऽ तेहन तेहन बात बजै छलै हन कि दोसरके फ्लाइट मूडमे दऽ दै छलै आ कहै छै काका फ्लाइट मूडमे है काका हेलो हेलो की भऽ गेलै हौ किछु भऽ गेलै काकाके की तुलसी हमरे तक जे भन्ने मरि गेलै भन्ने मरि गेलै हे भगवान तोरा कबुला हम केने छलियो लहास नाग हम प्रसादी हम चढ़ा देबो ए सरवा पाइ कहिया देबै ए, हे, धर, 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 पाइ नहि देबै तऽ अपना संगे तोरा ऊपर लेने चलि जेबो बचलो जान बचलो बाबू रे बचलो रे रे बाप के मिर्गी तिर्गी अबै हो की आ एके बेर में बाप के हाई टेम्परेचर भ जाइ छौ कहली फ्लाइट मूड में छलै कोन एरोप्लेन मूड में चलि गेलो की बात है कि बोरबा मरितो मरितो पैसा पैसा खाली करै छै हमरा बुझाय झूना लाल भैया पैसा रखने छै ने बाबू के उएह दुआरे उठलै हन कहलियो काका रुपैया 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 हे भगवान अरे बाप कथी के रोटी खाय हो आटा के खाय हो कि रोट अथी के रुपैया के रोटी खाय छो खुदी के खिचड़ी आय खुदी के खिचड़ी खुद्दी के खिचड़ी ओ ए बुढ़बा भरि जनम खुद्दी के खिचड़ी खेला आ मरे घड़ी में जे छै से एना बजै छक आ दोसर बात एकाएक की भेलै की कहिया भैया तोरा हमर बाबू ओतऽ पड़ल छलै ओतबे देर में कहाँ से ने कहाँ डकैतबा चोरबा एलै हाँ आ पाइ के बेगे लऽ कऽ भागि गेलै अले देखो देखो आ उ कारण चोरबा एकरा अधमौगत कऽ देने छलै भरि जन्म जे छै से गरीब के कलपा कऽ नोचि कऽ कालर पकड़ि कऽ डैगर भिरा कऽ आ ब्याज के पैसा वसूल कऽ आ ओ बैग में रखलकै आ सेहो बैग चोरबा लऽ कऽ भागि गेलै आ ओतबे ने बही खाता सेहो छलै उएह में हाँ बाप रे उएह पानि चढ़ा दी दू चारि बोतल दू चारि बोतल चढ़ा दही आब हिचकी बाई आबि रहल छै बुढ़बा के ए गंगा जल पीबो कहले बौआ एक मिसिया दारू पिया दे दारू पिया दे ए, डायरी मिल जात रह घाटा बही रुपैआ गेलै तऽ गेलै ए, कोनो दिक्कत नहि छै असुइ लेबै हम बुझक बुझक मरे घड़ी में लोक जे छै से गंगा जल मंगै छै कहै छै कि कनि गंगा जल पिया दे जे राम राम नाम जपिया जाय ऊपर आ मरैयो घड़ी में एकरा जे छै से हुए ओ डायरिये सुझाइ दै छै आ कहै छै दारू हमरा पिया दे दारू पिया दे हो आइ पाइए भऽ गेलै हमरा बाप के काल हैं? पाइए भऽ गेलै काल उ डकैतबा एलै आ तेहन तोरा मारि बाप मारलकै तोरा बाप के पाइ भऽ गेलो काल आ उ चोरबा पैसा लूटि कऽ भऽ गेल हैत माला माल ऐं कहै छै चोरी के बेईमानी के कल्पा के केकरो पैसा नहि अथी करबाक चाही नहि तऽ बाद में इएह कल्पना पड़ै छै आ एतबा ऐं? मे भाईजी ओ काका ओ आब मरे घड़ी में तऽ जे छै से आँखिसँ एकदम जे छै से नोर गिरैत हेतऽ ऐं, अंदर तऽ आत्मा कलपैत हेत बा कहैत हेबऽ कि यमराज के कि हमरा प्राण नहि छोड़ाउ ऐं? तोरे जकाँ एगो तोरे जकाँ दूगो आदमी छलै आ बाढ़िमे डूब दहायल जाइ छलै तऽ एगो हँसै छलै एगो कनै छलै तऽ दोसर कल्लाहावला कहलकै रे रे मरे घड़ीमे हँसै कथी लए छै तऽ कहलकै हम जतेक कमेलहुँ सभटा खायल पिय खा पी कऽ खतम कऽ देलहुँ ओतऽ किछु बचबे नहि केलै आब मरै छी तऽ हमर प्राण आरामसँ छुटि सकैए आ दोसर कनै छलै तोरे जकाँ ऐं कि जतेक कमेलहुँ सभटा सन्दूकमे रखलहुँ बक्सामे बन्द कऽ कऽ रखलहुँ कहियो किछु नहि खेलहुँ हे भगवान प्राण केना छूटए ऐं सएह हाल तोरा छौ ऐं आब तू जे छै से सोचि रहल हेबह कि भरि जनमके कमाइ तऽ ओनाहिते अथी भेलहुँ काका काका बाबू गेलो बाबूजी देखो देखो बाबूजी गेलो गेलो बुढ़वा गेलो गेलो ले देखक देखक ठंडी में एगो कंबल बेतरे बुढ़वा मरलै रुपैया ऐं? पैसा ठंडी में भरो जनम जे छै से ओनाहिते रहि गेलै लेकिन एगो कंबल तक बुढ़वा नहि लेलकै ऐं हैया ई जे छै से पुआर ओढ़ि ओढ़ि कऽ दिन कटलकै इएह पुआर में डाहि दी बुढ़वा के डाहि दही बेटा पुतहु ओनाहिते रहलै बुढ़वा रहलै देख लहक देख लेलियै दर्शक बंधु एहन एहन कंजूस बुढ़वा सब गाँव घर में रहै छै ऐं कि भरो जन्म काय काटि लेत लेकिन एक रुपैआ के उ खायत नहि एगो देह पर में बढ़िया वस्त्र नहि पहिरत ऐं आ ओकर मृत्यु एनाहिते होइ छै देख लियौ ने पाइ रुपैआ रहलै ने धन सम्पत्ति रहलै किछु नहि आ हैया मुँह बाबि कऽ परान मुँह माहे चलि गेलै हुआ देखियौ ऐं किछु भेलै तऽ एहन धन कमा कऽ की फायदा ताहि दुआरे पाइ रुपैआ तऽ बहुत जरूरी छै लेकिन पैसाके साथ साथ अहाँके आवश्यकताके जे चीज छै सेहो पूर्ति हेबाक चाही ने आँय जे भरि पेट भोजन करू शरीर पर वस्त्र लिअ आँय घर दुआरि रहबाक चाही जाहिमे रातिमे रहि सकी आ ताहिके बाद जे बचल तब जाकऽ बैंक बैलेंस करू आ इम्हर उम्हर करू आ बहुत आदमी रहल जे पैसा लऽ कऽ आ ब्याज पर लगेलक गरीबके सता कऽ पाइ कमेलक ओहन ओहन आदमी के मृत्यु एनाहिते होइ छै ताहि दुआरे दोसर के कल्पा के दोसर के सता के कखनो अहाँ अमीर नहि बनि सकै छी दर्शक बंधु अहाँ सबके वीडियो केहन लागल जरूर कमेंट में लिखब और की सीख मिलल अहाँ सबके एहिसँ सेहो लिखब इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब करब लाइक करब आ वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै कि आगे से आगे पहुँचे और Facebook page A M film production के फॉलो करब फिर मिलब नया कहानी के साथ जय मिथिला जय मैथिली जय